की नाम छै बाबा अहाँके? बुच्चन सदा। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी तऽ हमरा किछु नहि केलथि। मुखिया जी तऽ सीधा कमबा लेलकनि आ भागि गेला, कतऽ गेला नहि गेला हमसब तकने घुरबै। बोनिओ हम रखने 10टा लेबरके। 17 कथीमे काज केने? अथी माटिमे, मनरेगा वलामे। मनरेगा वलामे तऽ ओहिमे पाइ नहि भेटलै? नहि, एकोटा पाइ नहि देलक। महरैल पुबाइ टोलमे पोखरिमे कटबा लेलकै, एक गोरेके मनसी बनौलकै, ओ बेचारा अपना दिससँ पाइ देलकै हमरा सबके ओहि दिना। लेकिन ई हमर जे एहि करणपुर पंचायतके 10टा लेबरके पाइ रखने हइ से एकोटा हमरा नहि देलक। तऽ अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लेल? अयो ओ तऽ भागि गेलै चोर रहै, ओ चोर छियै, ओ कोनो मानि लिअ मुखिया छियै? ठकि कऽ सबसँ भोट लऽ लेलकै, लिखा लेलकै जे हम लोन दिया देबौ तऽ हम एना करा देबौ, हम एकटा झोपड़ी नहि रहऽ देबौ घरपर, हम सबकिछु करा देबौ। लेकिन ई केलक। एहन चोर तऽ कोइ नेता नहि भेल छलै आइ तक। ई तऽ धनि सचिन्दर मुखिया जे हमरा मुसहरी टोलाके समाजके इज्जत रखने अछि, बुझलहुँ? एतेक बाढ़ि आयल, एतेक विचार आयल, ई किछु नहि केलक। आब कहू, हम गरीब आदमी 10टा बोनिके अहाँ 300 रुपैआसँ जोड़ि दियौ सर, तऽ कतेक भेलै? 3000 टाका। हँ, भेलै ने? आ से बेमानी कऽ कऽ ई कतऽ भगलै आ नहि भगलै, ककरो देखऽ देखऽ देह नहि देख। हमरा ततेक मन जरल अछि जे सामनेमे औतै तऽ हम मारऽ लगबै लाठी। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी आइ मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड के कर्णपुर पंचायत। कर्णपुर पंचायत के ई सिसौनी गाँव छियै। सिसौनी गाँव के ई वार्ड नंबर 8 अछि और एतुका किछु स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि। हिनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे वर्तमान मुखिया छलखिन हँ, जिनकर 5 साल के कार्यकाल रहलनि हँ पछिला, राजा राम कामत, से कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ और सरकार द्वारा जे योजना सब बनायल गेल छै पंचायती स्तर पर तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचलनि हँ। और ओहिसँ पहिले अहाँ सबके ई बता दी जे एतुक्का जनताके अनुसार जे एतुक्का वर्तमान मुखिया छलथि हँ राजा राम कामत, से 18 महीना जेल काटि कऽ एलथि हँ और तकर कारण छै जल नल योजना। जल नल योजनामे हुनका पर 1 करोड़के जे छै से गबनके ओहिमे हुनका पर इल्जाम लागल छलनि और 18 महीना ओ जेल काटि कऽ वापस आयल छथि। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और जानऽके कोशिश करै छी जे कोन कोन योजनाके लाभ हिनका सब तक पहुँचलनि हँ। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कर दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। की नाम छै काकी अहाँके? सुनीता देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी नहि कोनो काम केलक, जहियासँ जीतलक तहियासँ कोनो काजे नहि केलखिन? कोनो काम नहि। हमरा कलके दिक्कत यऽ, चापा कल नहि यऽ, पानि पी लए दिक्कत होइए, रोड सड़क नहि यऽ, बाथरूम नहि यऽ, सब किछुके दिक्कत यऽ। तऽ कलके जे दिक्कत अइ तऽ नल जल वला पाइपलाइन सब नहि आयल छै अहाँ सबके? नल जल वला नहि हमरा आरके नहि देलक हन। भऽ गेल छै, आओर जगह भेलै, हमरा आरके टोलामे बाँकी रहि गेलै। पूरा टोलमे कतहु नहि आयल? पूरा टोलमे नहि कतहु आयल छै कल, अथी नल जल वला, खाली कोरियानियोमे नहि आयल छै। आ बभन टोली, गोअर टोली, चमर टोली भऽ गेल छै। अच्छा, उम्हर आयल छै, अहाँ सबके टोला मे नहि एलै? नहि एलै हमरा आरके टोलमे। तऽ अहाँ सब कहलियनि मुखिया जी के ई बात जाकऽ जे मुखिया जी कहियो भेंट करौतै तब ने मुखिया जी के कहबै। मुखिया जी तऽ छलै अपने कतऽ कहाँ, तऽ हम किया नहि गेलियै? मुखिया जी ओतऽ भेंट करतौ तब ने कहितियै मुखिया जी के। अच्छा, 5 साल मे एको बेर नहि एलथि हँ? नहि आयल हमरा कहियो ने। दिगेसामे एते पानिओ तानिओमे एते लोक गेलै घर दुआरि कहियो देखै लए नहि, दिगेसामे नहि आबै छै, पानि बुन्नीमे कहियो नहि एलखिन? कहियो नहि आबै छै। तऽ अहाँ सबके कल नहि छै तऽ फेर पानि तानि कतऽसँ पीबै? कलके जे कोइ अपन कल गरौने तऽ ताहि कल पर सब आदमी जाकऽ पानि पियै छै, आ जकरा अङ्गनामे कल छै तकरा अङ्गनामे जाकऽ पानि पियै छै। ओतऽसँ आनि आनि कऽ? हँ, वएह गाम पर भेल कल तऽ गाम पर जाकऽ मरद पुरुष नहा आयल, गाम पर जाकऽ सब कोइ अपन पानि पी आयल, आनलक भरि कऽ। अहाँके की नाम छै? संजू देवी। की की दिक्कत छै अहाँके? आ कनि आगू आबि जाउ ने तऽ। की की सब दिक्कत छै अहाँके? इएह छै दिक्कत, किछु नहि देलकै मुखिया जीतले तऽ। की की नहि देलथि अहाँके? घर लए पाइ ताइ नहि भेटल छै? नहि, किछु नहि। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। गेलियै ने मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया जीके की कहऽ जेबै? जहिया जाइ छै तहिया तऽ ओ जेलेमे रहै छै, तऽ ककरा कहबै? अच्छा, मतलब जखन जाइ छियै तऽ जेलेमे रहै छथिन? जी। जेल कोन कारणे गेल छलखिन? आब कोन कारण गेलै, कुछो नहि देलकै, विकास कुछो नहि केलकै टोलमे, ताहि दुआरे गेलै। अच्छा, तऽ ओ जेलमे छलखिन हेँ। अहाँके आओर की पैखाना सब बनेने छियै? नहि, हमरा बाथरूम आओर किछु नहि यऽ। नहि छै तऽ कतऽ जाइ छियै तहन बाद? कतऽ छै, गाम पर जाइ छियै। अपना तऽ नहि होइ छै से कल गड़ेबै, तऽ ओहो सरकार दै हइ, सेहो नहि दै हइ, सेहो प्राप्त नहि भेलै। तऽ अहाँ सब एखनो बाधे बन जाइ छियै? जी, बाधे जाइ छियै, कलम गाछी जाइ छियै, आओर कतहु नहि। अहाँके की नाम है काकी? हमर नाम लक्ष्मी देवी छियै। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? राजा राम कामत किछु नहि केलकै, जितलाके बाद कहलकै ई करब ओ करब किछु नहि केलकै बुझलियै आ ओहिके बाद सबके इन्दिरा आवासके अलॉट एलै हमरो अलॉट आयल छलै लेकिन हमरा इन्दिरा आवास नहि देलक नहि चापा कल देलक एहि सिसौनी पंचायत करणपुर पंचायतमे नहि नल जल कतहु नहि मतलब योजना शुरू केलकै हन जे वार्ड नंबर 8 नंबर वार्डके छलै लखन राम ओ अपन अपना टोलमे अथी की कहै छै हर जगह करा लेलकै आ मुसहरीके बाढ़ि देलकै मुसहरी कोरियानी छोड़ि देलकै। अच्छा, ई लखन रामके वार्ड मेंबर छै? हँ, 8 नंबर वार्डके। आ की कहै छै ओहिके बाद हमरा सबके कोनो विकास नहि, नहि लैट्रिन बाथरूम किछु नहि। हमरा सबके पैसा नहि छलै पासमे, अपना नहि कोइ लैट्रिन बाथरूम बनेलकै हन। आओर मतलब गाछी कलम जाइ छै, रोड पर जाइ छै, एते हँ किछु नहि, किछुके मतलब विकास राजा राम कामत किछु नहि केलखिन, किछु नहि। 5 सालमे एको बेर एलथि है कि नहि? 5 सालमे नहि जीतल छलै, वोट लैके छलै, इएह इलेक्शन छलै तऽ रोजके रोज अबै छलै। आ जहियासँ जीतलै राजा राम कामत तहियासँ अखन तक फिलहाल फेरसँ 5 वर्षी आबि गेलै हन, आइ तक मुसहरी सिसौनी पर अथी राजा राम कामत कखनो नहि एलै हन घुरि कऽ, कहियो नहि एलखिन, कहियो नहि। आ बाढ़ि एतेक बाढ़ि, हमरा सबके बाढ़िसँ विपरीत छलै, मतलब हर आदमी हर पब्लिक, लेकिन ओ राजा राम कामत घुरि कऽ नहि पब्लिकके देखै लए एलै कि एतेक भी पानि आयल छै बाढ़िके, ओ कि पानि लेलकै कि खाना खेलकै कि ओकर बाल बच्चा कि घर परिवार ओकर डूबल छै, कतऽ छै आ नहि छै, ओ एक मुट्ठी चूड़ा तक लऽ कऽ तैयार नहि भेलै मुखिया जी राजा राम कामत। देख रहल छी अहाँसब जे बाढ़ि पीड़ित ई क्षेत्र छै आओर ताहिके बावजूद जे छै मुखिया द्वारा ओहियो समयमे हिनका सब तक कोनो मदद नहि पहुँचै छनि, तऽ जनताके जे आक्रोश छै से तऽ अपना जगह सही छै। की नाम छै दाइ अहाँके? कैली देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? किछु नहि, किछु काज नहि किछु केलखिन। नहि केलकै तऽ की कहबै जे देने छै, किछु नहि देने अछि। घरो जे देलक से तेहन देने अछि, टूटल फाटल वएह घर अछि, नहि ओहिमे रहै छी नहि किछो धऽ कऽ पैसा। पैखाना सब बनेने नहि छियै? किछो नहि। नहि? नहि। तऽ जाइ छियै मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया तऽ सब दिन रहै छै, कहै छै आइ धरनेमे छै, आइ कतहु छै, आइ पटनेमे छै, तऽ आइ की कहऽ जे मुखियाके? तऽ अपने एलखिन हँ कहियो मुखिया चलि कऽ अहाँ सबसँ भेट घाट करै लए? नहि, कहियो नहि। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? नहि, हमरा वृद्धा पेंशन नहि भेटैए। किया, फॉर्म तार्म नहि भरि कऽ देने छियै? देने छियनि, खतो खोलल छै, कहै छै औंठे नहि लै छै लोर, तऽ इएह छै, तऽ ओहि दुआरे नहि दै छै। अच्छा, अंगूठा तंगूठामे कोनो दिक्कत छै ताहि दुआरे? हँ। तऽ आओर की काज केलथि अहाँ सबके वार्ड सबमे? पोल तोल पर लाइट सब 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 लगलै? हँ, लाइट लगलै हन, लाइट एमरी कते कड़ाइ केलकै तब ओ लाइट देलकै। अच्छा, से लाइट टा लगलै? हँ। तऽ चलू किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। सब की नाम है काकी अहाँके? मोहनी देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? पाँच किछु नहि केलक मुखिया जी काज हमरा आरके, नहि जल नल देलक, नहि अहाँके इन्दिरा आवास 14,000 वाला अछि, झड़ि कऽ खसि पड़ल अछि, नहि ओ नहि। अखन हमर पति मरि गेल से अखन देली खोजो करै लए नहि, नहि दागके कपड़ाके किछो देलक, किछु नहि मुखिया जी हमरा आरके केलक। कते दिन पहिले ई घटना भेलै? ई घटना अहाँके साल लगल आबै छै। आ ओहि टाइममे कोनो मदद नहि कोनो भेटलै? नहि मदद मिलल, दागो लए नहि हमरा देलक किछु नहि, आ नहि मदद केलक, अखन देखै लए तहाज नहि आयल। विधवा पेंशन वाला? वृद्धा पेंशन अपने हम ऑनलाइन करौलहुँ तऽ हमरा भेटैए 400 रुपैआ महीना। भेटैए? हँ, ओ भेटैए। आओर किछु नहि देलक। पोखरि पर घर अछि, जहाँ कनियो पानि आबै छै आ कि सोझे घरमे ढुकि जाइए, रहैयोके दिक्कत अछि। राशन, राशन कार्ड अछि? हँ, राशन कार्ड अछि, भेटल। भेटै छै कोटामे पूरा पूरा? हँ, कोटा भेटैए पूरा पूरा। कते किलो के भेटै छै? ओ 30 किलो दै छै। अच्छा, कए गोटे छी? हम छियै अहाँके 6-7 परिवार, 8 परिवार छी। हँ। अंत्योदय वाला मे? अंत्योदय वाला छी। अच्छा, आओर की काज केलथि हँ मुखिया जी एतऽ किछु 5 नहि सालमे? कहलहुँ नहि, नहि किछु नहि केलथि हमरा आरके मुखिया जी। जेबो करै छलहुँ, नहि वार्ड केलक नहि मुखिया जी केलक। जेबो करै छलहुँ ओकरा ओहिठिन तऽ कहियो अथिये नहि कहलकै जे लेबर कार्ड पर पैसा भेटै छै, से सब हमरा आरके किछु नहि देलक। कमेलहो पैसा बुरा देलक आ नहि देलक। कथी पर कतौ मजदूरी केने? हँ, मजदूरी वाला। मनरेगा वाला? हँ, ओहो नहि देलक, ओहो बुरा देलक। कते दिन पहिले काज केने रहियै? ई अहाँके जा ओ बनल छलै तब करौलक, अपने जेलमे रहै छलै, ओकर चमचा आर करबै छलै काम। तऽ पाइ ताहिमे नहि भेटलै? नहि, ओ हमरा आरके नहि देलक। कते कते दिन काज केने हेबै लगभग? काज तऽ केने छियै अहाँके 10 दिन 12 दिन, जे जेहन करने छै। ककरो पाइ नहि भेटलै? नहि। तऽ अहाँ सब गेलियै शिकायत लऽ कऽ मुखिया जी लग? मुखिया जी रहबे नहि करै छलै, मुखिया छलै जेलमे, तऽ हम ककरा लग जैतियै? मुखिया जी जेल आ लेबरो कार्ड ओकरे लग छलै। की नाम है? तारनी देवी। अच्छा, की सब दिक्कत छै अहाँके? दिक्कत इएह छै जे मुखिया जी 5 साल भेल, 5 सालमे किछु नहि केलक मुखिया जी। ने एकटा की कहै छै जे ओतऽसँ अनरै अछि लोन जल केने, एना मुसहरी टपै नहि दै छै। तऽ इम्हर अहाँ सबके नल जल वाला पाइप नहि एलै तऽ कहलियनि नहि मुखिया जी के? मुखिया जी के की कहऽ जेबै? मुखिया जी के थेथना देखऽ जेबै? मुखिया जी के घर देखऽ जेबै? मुखिया जी तऽ रहबे नहि करै छै। अच्छा, घर पर रहिते नहि छै? रहिते नहि छै, तऽ हम ओकरा की कहबै? तऽ उएह सब छै। आओर दिक्कत की छै? इएह सब छै जे घर रहै उजरल पुजरल टूटल फाटल सबके छै। तऽ अहूँके नहि भेटलै आ पैखाना नहि बनेने छियै? किछु नहि छै, केकरो नहि कुछो छै। पैखाना बाधे बनमे जाइ छै, सब बाधे बने जाइ छै। एहि रोड सड़क पर बाल बच्चा जाइ छै तैयो बात कहै छै आदमी जे किया एना पैखाना होइ छै। तऽ कतऽ जेतै? घरेमे रहतै? तऽ ताहि दुआरे ने हमरा आरके ओते रुपैआ यऽ जे हमसब बनाकऽ की कहै छै जे ई रखब पैखाना टाटी, आकि सरकार देत तबे हमसब बनायब। किछु गोटे आओर छथि, हम इम्हर इम्हर आउ। की नाम अइ अहाँके? बाजू ने, केहन बढ़िआँ तऽ बाजै छलियै। की की दिक्कत छै? हँसियौ नहि, दिक्कत कहऽमे हँसऽके की छै? अहाँके बात अहाँ नहि कहबै तऽ हम थोड़े कहब अहाँके बदले। की की कहै छलियै, कहू। कथी मुखिया जी जीतलै तऽ कोनो थोड़ी एलै गरीब लोकके देखै लए? के 5 सालमे एको बेर नहि एलथि हँ इम्हर? नहि नल जल देलकै, 8 नम्बर वार्डमे कहाँ किछो केलकै। तऽ अहाँ सबके गाँवमे आओर कतहु लागल छै नल जल या अहीं सबटा के नहि लागल छै? 8 ओना लागल छै, 8 7 मे 9 मे। सबके टोलामे नहि लागलै। तऽ अहाँ सब शिकायत केलियै मुखिया जी से बात? तऽ मुखिया जी जेलमे छलै तऽ कतऽ शिकायत करबै? आ ई वार्ड मेंबर के छथि अहाँ सबके? लोचमाना है। हुनका हुनका कहलियनि? ओकरा तऽ कहलै तऽ कहलकै हमरा जतबे आयल छलै ततबे हम काम केलियै। अच्छा, हुनका जतबे आयल छलनि ततबे काज केलखिन। एतऽ आंगनबाड़ी सब छै अहाँ सबके? छोट छोट बाल बच्चा सब जाइ छै पढ़ै? हँ, जाइ है पढ़ै लए। खुजल छै? हँ, खुगल, एखन बन्द है। एखन बन्द छै? हँ। ओहिमे खिचड़ी सब भेटै छलै? सब कुछ भेटै है, चाउर आरू दालि आरू सब कुछ भेटै है। सब भेटै छै? जाइ छै ताहिमे बाल बच्चा सब? अहाँके की नाम है काकी? हमर नाम सुनीता देवी। की दिक्कत छै अहाँके? दिक्कत की छै, सब चीजके तऽ दिक्कते छै। गरीब आदमीके सब चीजके दिक्कत छै। एकटा लैट्रिन बाथरूम किछु नहि छै, खुला जगहमे जाइ छै लैट्रिन, सब जाइ छै, जेंट्स सब देखैत रहै छै, तैयो बैसल रहै छै मजबूरीमे, की करतै? वार्डो नम्बर छै ओ लक्ष्मण राम लखन राम, सौँसे 8 अथी 7 9 मे सौँसे देलकै नल जल, आ ए 8 वार्डमे किछो नहि, कोनो विकास नहि। एहिसँ पहिले बाढ़ि आयल छलै, 10 गोटाके कोनो ओ आफतवला छलै, संस्थावला आयल, कोनो कागत हमरा आरके देने छल, 10 गोटाके कहलकै एहिपर सामान भेटत। एकटा दस्तखत करैके छल, से हमसब 10 गो दीदी गेलहुँ, से लक्ष्मण रामके बेटा तेहन तेहन खराप गारि बाजल, दस्तखत नहि कऽ देलक आ गारि बाजल। के छथिन लक्ष्मण राम? ई वार्ड मेंबर? हँ, वार्ड नंबरके बेटा। किया पढ़लथि? बोलू हम नहि कऽ देब दस्तखत, किया कऽ देब? सबके देतै तब करब दस्तखत। अखन तक हमरा आरके घरमे ओ कागत रखले अछि आ दस्तखत नहि कऽ देलक, तऽ हमरा आरके संस्था दिसनसँ सामान नहि भेटल। 6 हजरिया नहि मिलल छल, तऽ ओ संस्थावला अयलै तऽ जकरा जकरा नहि भेटल छलै तऽ 10 हजार मिललै, तऽ ओ एगो कागत देलकै, कहलकै एहिपर वार्ड नम्बरके मुखियाके दस्तखत कराउ तऽ बहुत किछु भेटत 6 महीना। लेकिन हमसब गेलहुँ, नहि कऽ देलक दस्तखत, मुखियो नहि कऽ देलक। अखन तक ओ कागत अछि। बाढ़िमे हमरा आरके घर अङ्गना पूरा पानि पहुँचल। राजा राम कामत एक बेर घुरि कऽ नहि आयल, लेकिन सचिन्दर मुखिया नहियो जीतल छलै, पुरना मुखिया छलै एहिसँ पहिले, तऽ वएह मुखिया तरफसँ पन्नी लौलक तऽ पन्नी देलकै सबके, चूड़ा देलकै सबके, तऽ वएह जे विकास कनि मनि नहियो मुखिया रहला पर वएह विकास केलकै। लेकिन राजा राम किछु आइ तक नहि केलकै हमरा आरके, आ अखनो तक जेलमे सँ एलै तऽ अखन तक कोनो पब्लिकके भेँट नहि केलकै। कहियो अगर हमरा आरके जॉबो कार्ड वएह रखने छथि, ओकरा आओर भातीसँ माँगऽ जाइ छी तऽ हमरा नहि पता अछि कतऽ छै नहि छै। राजा राम अपने जीतलथि आ बाजारमे झंझारपुरमे ओ रूम भाड़ा कऽ कऽ लेने छलै, ओतहि रहै छलै। ओकरा हमसब कतऽ जेबै तकै लए, से कतऽ छै आ नहि छै। तऽ इएह दिक्कत अइ सब। देख सकै छियै जे एकटा बहुत नीक बात कहि रहल छथि जे यदि मुखिया एतुका छथिन हे नहि, एतऽ रहिते नहि छथिन, तऽ जनता जेतै कतऽ? कतहु आओर भाड़ा लऽ कऽ मधुबनी या कतहु आओर रहथिन तऽ कतऽसँ जनता जेतनि हुनका तकने घुरतनि हमेशा कोनो काज पड़तै? तऽ अगर मुखिया छथिन तऽ या तऽ जनताके बीच आबि कऽ भेँट करथिन या ग्राम सभा बैसेथिन, से हुनकर सबके कर्तव्य छनि। लेकिन कतहु भी ई काज किया नहि भऽ रहल अइ? की नाम छै दाइ अहाँके? सुमित्रा। की अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटै छै। भेटै छै 400 टका? हँ। आओर की सब भेटलै मुखिया जी के कुछो कार्यकाल नहि मे? कुछो नहि। या घर दुआर नहि अछि, टूटल फाटल घर यऽ तऽ घर लए मरै छी, अनका घरमे गठुल्लामे रहै छी। अच्छा, अनका घरमे रहै छी? हँ, अनका। मुखिया जी के कहलियनि से बात? से बात नहि कहलियै, तऽ रहबे नहि करै छै तऽ भेटबे नहि करै छै तऽ ओकरा कहबै की? तऽ कहियो एलथि हन नहि 5 सालमे? नहि एको नहि दिन? कहियो नहि आयल हन, कहियो नहि अबै छै। राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड छै। भेटै छै कोटामे राशन? हँ, कोटा भेटैया। भेटै छै? हँ। मतलब मुखिया जी के अहाँ सब चिन्हतो नहि छियनि? चिन्है तऽ छियै, मुदा रहबे नहि करै छै एहिठाम। मतलब एके बेर जे देखने हेबनि वोट कालमे, ताहिके बाद कहियो नहि? नहि नहि, कहियो नहि। अहाँके की नाम छै? सरस्वती देवी। की कहै छलियै, मने मुखिया जी भेटते नहि छथिन, अहाँ सब जाइ नहि, कए बेर गेलियै मुखिया जी लग तऽ नहि भेटलै। कहलकै वएह छै, बाजारमे छै, झंझारपुरमे छै, कतहु नहि छै। कोनो काज नहि हमरा आरके केलक, नहि लेटरिन यऽ, नहि बाथरूम यऽ, नहि कल यऽ, नहि कोनो चीज यऽ। लॉकडाउन भेल से एगो मास्क नहि देलक, साबुन जे लैट्रिन बाथरूम नहि छै तऽ अहाँ सब जाइ छियै बाधे बन पर, तऽ दिक्कत नहि होइ छै? हँ, बड़ दिक्कत होइए। बाध बन जाइ छी, धिया पुता जाइए रोड पर, आ कहियो नहि घुरि कऽ तकै लए एलै, नहि बाढ़िमे, नहि लॉकडाउनमे, नहि एगो मास्क देलकै, नहि साबुन देलकै। आ एखनो एलै तऽ जवान जवान लड़की सब जाइ छै रोडे पर बाधे बन, आ तैँ कहियो भेँट नहि करै लए एलै, नहि कहियो कहै लए कोनो चीजके फंडमे एलै। ई जे रोड पर जाइ छियै तखन हमरा जते लागैए, हमसब जे जाइ छियै साँझोके आबै जाइ छियै तऽ देखै छियै बार बार लोकके उठऽ पड़ै छै, कोनो गाड़ी आयल किछु आयल, तऽ ओहिमे कतेक दिक्कत होइ छै? बड़ दिक्कत होइए हमरा आरके, पैखानाके लेल बड़ दिक्कत होइए। तऽ अहाँ सब गेलियै मुखिया जी तऽ भेटते नहि छै? कए बेर नहि गेलियै, नहि छै। कहै छै वएह बाजारमे छै, वएह मधुबनीमे छै। हमसब घुरि घुरि आबै छी कए बेर ने। हम सहयोगीके कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ घर सबके जे स्थिति छै सेहो कनि देखा दैत, जे कोन तरहके स्थिति छै, आओर जे आवास योजना छनि प्रधानमन्त्रीके ताहिमे घर सब कतऽ बनि रहल छै, कोन गाँवमे आ कोन पंचायतमे, तकर तऽ कोनो पते नहि छै। अगर हर पंचायतमे जाके हमरा सबके इएह स्थिति देखऽ लए भेटैए, आ लोकके ई कहनाम छनि, मतलब जे महिला सब कहलथि हँ से हमसब अपना एक्सपीरियंससँ सेहो बता सकै छी, चूँकि हमसब अगर रोड दने जाइ छी, रस्ता दने, तऽ कए बेर देखै छियै जे महिला सबके उठि जाय पड़ै छनि। बेर बेर हमरा बाद फेर कोनो गाड़ी, तकर बाद फेर कोनो गाड़ी, आओर बार बार जे छै से उठक बैठक कऽ कऽ एहि तरहसँ अगर मतलब अगर अपन जे नित्यकर्म करऽ पड़ै लोकके तऽ कतेक शर्मके बात छै। एहि मॉडर्न जमानामे एहि तरहक बात छै। हम सहयोगीके कहबनि कि कनि पोलके तरफ सेहो देखा देता, जे एकोटा पोलमे जे छै से अहाँके लाइट लागल नजर नहि आयत। तऽ जनप्रतिनिधि सब जे छथि, 5 साल 10 सालके कार्यकाल जरूर रहै छनि आओर जनप्रतिनिधि बनै जरूर छथि, पर जनता लए काज कते कऽ रहल छथि से अहाँ सबके सोझा अछि, आओर हर जगहसँ जे छै इएह देखऽ लए भेटै छै। आब एहि सदीमे जखन एतेक मॉडर्न भऽ गेलै जमाना, तखन जे छै से एहि तरहक स्थिति छै जे लोकके एखनो बाध बन या रोडपर जाकऽ अगर अपन नित्यकर्म करऽ पड़ै छनि तऽ ई बहुत शर्मके बात छै, आओर जनप्रतिनिधि सबके जरूर अपन पंचायत टा लए एते शर्म जरूर अयबाक चाही। की नाम छै बाबा अहाँके? बुच्चन सदा। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी तऽ हमरा किछु नहि केलथि। मुखिया जी तऽ सीधा कमबा लेलकनि आ भागि गेला, कतऽ गेला नहि गेला हमसब तकने घुरबै। बोनिओ हम रखने 10टा लेबरके। 17 कथीमे काज केने? अथी माटिमे, मनरेगा वलामे। मनरेगा वलामे तऽ ओहिमे पाइ नहि भेटलै? नहि, एकोटा पाइ नहि देलक। महरैल पुबाइ टोलमे पोखरिमे कटबा लेलकै, एक गोरेके मनसी बनौलकै, ओ बेचारा अपना दिससँ पाइ देलकै हमरा सबके ओहि दिना, लेकिन ई हमर जे एहि करणपुर पंचायतके 10टा लेबरके पाइ रखने अइ से एकोटा हमरा नहि देलक। तऽ अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लेल? अयौ, ओ तऽ भागि गेलै चोर रहै, ओ चोर छियै, ओ कोनो मानि लिअ मुखिया छियै? ठकि कऽ सबसँ भोट लऽ लेलकै, लिखा लेलकै जे हम लोन दिया देबौ, तऽ हम एना करा देबौ, हम एकटा झोपड़ी नहि रहऽ देबौ घरपर, हम सबकिछु करा देबौ, लेकिन ई केलक। एहन चोर तऽ कोइ नेता नहि भेल छलै आइ तक। ई तऽ धनि सचिन्दर मुखिया जे हमरा मुसहरी टोलाके समाजके इज्जत रखने अछि, बुझलहुँ? एतेक बाढ़ि आयल, एतेक विचार आयल, ई किछु नहि केलक। आब कहू, हम गरीब आदमी 10टा बोनिके अहाँ 300 रुपैआसँ जोड़ि दियौ सर, तऽ कतेक भेलै? 3000 टाका। हँ, भेलै ने? आ से बेइमानी कऽ कऽ ई कतऽ भगलै आ नहि भगलै, ककरो देखऽ देखऽ देह नहि देख। हमरा तऽ एतेक मन जरल अछि जे सामनेमे औतै तऽ हम मारऽ लगबै लाठी। नहि मारियौन तारियौन नहि। खैर, अहाँ अपन बात राखि देलियै तऽ काफी छै। आओर देख रहल छी अहाँ सब जे सही कहलथि हँ कि अगर 300 टका कऽ कऽ 10 दिनके जोड़बै तऽ 3000 टका, आओर 3000 टकाके की महत्व छनि हिनका सब लए से हम अहाँ हिनका सबके स्थिति देख कऽ जरूर अन्दाजा लगा सकै छियै। तऽ ओ मुखिया पद पर बैस कऽ जनप्रतिनिधि सब अगर एहि स्तरके लोक सबके पैसा मारि सकै छथिन तऽ ई बहुत शर्मके बात छनि हिनका सब लए, जे अपन पंचायतके लोकके मुखिया अहाँके तैँ बनायल जाइए जे अहाँ सबके व्यक्तिगत तौरपर चिन्है छियै, ओकर की तकलीफ छै, की दिक्कत छै, तकरा देख कऽ निवारण अहाँ कऽ सकै छियै। लेकिन ई हमसब जहियो पंचायत जा रहल छी, ओतऽ केओ भी जनप्रतिनिधि हमरा एहि उम्मीद पर ठाढ़ भेल नहि देखा रहल छथि जे जनता हुनकासँ खुश भऽ सकनि। तऽ चलू, फेर कोनो नव पंचायत चलै छी, नव जनताके बीच हुनकर सबके की दिक्कत छनि लऽ कऽ अहाँ सबके सोझायब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, अंधराठाढ़ी, मधुबनी।